एकटा जङ्गलमे एकटा शेर छलए। ओ सुतल छलए। एक बेर ओकरा देह पर एक बेर मुसिया जम्प करै छलैए। शेरके बड़ तामस चढ़लै, कहलकै हम अखने तोरा खा जेबौ। तऽ मुसिया कहलकै, सरकार, एहिबेर हमरा छोड़ि दिअ, अहाँके हम एहसान जरूर मानब, कहियो अहाँके मददके काज पड़त तऽ हमरा बजा लेब। शेर हँसऽ लगलै, कहलकै एतनीटा ई की हमर मदद करत? एक बेर शिकारी सब जङ्गल एलै, ओ जाल फेकलकै आओर शेरके ओहिमे कैद कऽ लेलकै। शेरके वएह मुसिया मोन पाड़ऽ लगलै कि ओ रहितै तखने जाल कुतरि दैतै। मुसिया बुझि गेलै। मुसिया तुरन्त आयल आ शेरके ओ जाल कुतरि देलकै आर शेरके जान बचा लेलकै। शेर कहलकै, हमरा माफी कऽ दिअ, अहाँ हमर जान बचेलहुँ। हम तऽ अहाँके छोट सनके बुझै छलहुँ हेँ, लेकिन दोस्तीमे तऽ छोट आ पैघ सब बराबर। अहाँ आइसँ हमर बहुत बढ़िआँ मित्र छी। केहन लागल खिस्सा? धन्यवाद।